जय मिथिला। आइ फेसबुक पर अनेको विद्वत जन मिथिलामे अपना गाम घरमे जे पुरान समयमे जे ठेठ मैथिली शब्दक चर्चा सुनि रहल छलहुँ हँ, सभगोटा चर्चा कऽ रहल छलथि हँ, ओहिमे नीक लागल पुरनका पुरनका शब्द सबके देखके, ई नीक बात। मुदा यथार्थ की अछि, चाहे प्रवासमे वा गाम घरमे, एहि बातके बुझैके कोशिश करैके चाही हमरा सबके। मैथिली घरमे नहि छथि, मैथिली धियापुता या धियापुताके अभिभावक जे सबसँ बेसी दोषी छथि, ओ मैथिली भाषामे अपना जे मैथिली भाषा अछि ओहि भाषाके प्रयोग घरमे धियापुताके सङ्गे या बोलचालमे नहि कऽ पाबि रहल छथि, नहि करै छथि। ई यथार्थ छै। चर्चा करी, बढ़िआँ बात छै। हमरा सभक जे पुरान भाषा, सुन्दर भाषा, मिठगर भाषा जे कहै छियै मैथिली, ओहि भाषामे विलक्षण विलक्षण शब्द सब छै। ओ शब्द सब तखने जीवित रहत जखन मैथिली जीवित रहती, भाषा जीवित रहत। बोलचालके मे उपयोगे नहि भऽ पाबि रहल अछि ई भाषा। आ गामो घरमे इएह स्थिति अछि, कमो बेस इएह स्थिति सभठाम अछि जे तथाकथित स्पष्ट रूपे कहऽ चाहब, हम तऽ बम्बइमे रहै छी, ओहूठुन हम एहि चीजके देख रहल छी कि अनेको ठाम जयबाक अयबाक अवसर भेटैत अछि। आपसमे जखन भेँट घाँट होइ छी सभगोटाके सङ्ग, तखन तऽ मैथिलीमे गप्प करै छी, नीक बात छै। लेकिन हुनका घरमे मैथिली भाषा नहि यऽ, चाहे हम रही या केओ रहथि। तैँ अपन मैथिली भाषाके उपयोग करू। आन आन भाषा घरमे बाजल जाइए, हिन्दी, अंग्रेजी या स्थानीय भाषा जे जतऽ रहै छथि ओहिठुनका भाषा, लेकिन निज भाषाके प्रयोग नहि भऽ रहल अछि। बड़का बड़का व्याख्यान देलासँ, पैघ पैघ सुन्दर सुन्दर शब्दके संचयित या संचयन कऽ के भाषण देबासँ आवश्यक एहि बातक बेसी प्रयोजनीय अछि जे अपन भाषा मैथिली भाषाके घरमे प्रयोग करी, धियापुताके सङ्ग अपन भाषामे बातचीत करी। धियापुता सब, मैथिल समाजक धियापुता सब अन्य भाषामे हर क्षेत्रमे परम अन्य भाषामे परम विद्वान बनथि, हर क्षेत्रमे ओ ऊँचाइके प्राप्त करथि, इहो बहुत आवश्यक छै। मुदा अपन मूलसँ नहि कटी। हमरा सब अपन भाषाके बिसरि रहल छी, ई यथार्थ छै, कटु छै। हम एहिठाम मुम्बइमे हम एहि चीजके हम अनुभवके आधार पर हम अनुभव केलहुँ, ओहि आधार पर निवेदन कऽ रहल छी जे मैथिली भाषा घरमे प्रयोग नहि भऽ रहल अछि, धियापुतासभ मैथिली नहि बजै छथि, ई दुखद स्थिति अछि। तैँ एहि दुखद स्थितिकेँ समाधान करबाक लेल हम अभिभावक लोकनिसँ, जे घरमे बुजुर्ग छथि हुनका लोकनिसँ निवेदन करब जे मैथिली भाषामे चाहे जे केओ भेटथि ओहिठाम परिसम्वाद करी, हुनकासँ गपशप करी। इएह निवेदनके सङ्ग हम पुनः इएह आग्रह करब कि व्याख्यान आओर पैघ पैघ पोस्ट लिखलासँ भाषा ठीक छै, प्रेरणा ओहिसँ भेटतै समाजके, लेकिन भाषा बाजी, मैथिली बाजी, से मैथिली नहि बाजै छी। आर तकर परिणाम ई अछि कि हमरा तऽ लगैए कि या प्रायः सभगोटा एहि बातके अनुभव करैत रहब कि अपना जीवन कालमे या 50 70 100 वर्षक बादमे कहीं ई भाषे नहि समाप्त भऽ जाय। ई स्थिति छै, भाषा नहि बाजल जा रहल छै, गाम घरमे सेहो नहि बाजल जा रहल छै। शास्त्री जी कहै छलथि हँ, मैथिल पुनर्जागरण प्रकाशके जे संस्थापक छथि, दैनिक राष्ट्रीय अखबार जे विगत 2 वर्षसँ प्रकाशित भऽ रहल अछि, ओ कहि रहल छलथि, हुनकर गाम छनि सौराठ, ओहिठाम गेल रहथि। ओहिठाम लाइ मुरही कचरी बेचनिहार या बेच जे केओ दोकान सब करै छथि, हुनका सब लगमे जे खरीदै लए अबै छलखिन हँ से टूटल फूटल हिन्दीमे गप करथिन, मुदा मैथिली नहि बजथिन। मैथिली ई एकटा उदाहरणके रूपमे, ई कतहु ई अपना गामो घरमे नहि भऽ रहल छै। जतेक दोकानपर चलि जाउ, ओहि दोकानपर दोकानदार सब हिन्दीमे गप करता, मैथिलीमे नहि गप करता। सरस्वती पूजा बितलै हँ, शास्त्री जी कहै छलथि हँ कि जतेक भगवतीके पंडाल, ओहि पंडालमे भोजपुरी गीतक जे छै से अनघोल मचल छल। मैथिली गीत सङ्गीत आ कलाकारो सभसँ निवेदन करबनि, जतेक मिथिला मैथिलीके मञ्चपर गीत नादके प्रस्तुति करै छथि, हुनको सभसँ अनुरोध करब जे अपना घर समेत आह्वान करियौन सार्वजनिक रूपे। चूँकि अहाँ आम मास पब्लिकके बीचमे, एक ऑडियंसके बीचमे अपन कार्यक्रमके प्रस्तुत करै छी, कार्यक्रम करै छी, ओहूठाम हाथ जोड़िके निवेदन करियौन, सोशल मीडियाके माध्यमसँ निवेदन करियौ। एखन तऽ बहुत सुन्दर ई सोशल मीडिया एकटा प्लेटफॉर्मके रूपमे, मंचके रूपमे समाजक समक्ष नीक सन्देश देबाक सशक्त माध्यम बनल अछि। तहू माध्यमसँ सन्देश देल जेबाक चाही जे मैथिलीमे गप करू, अपन भाषाके प्रति। जेना अन्य भाषा भाषी अपना धियापुताके सङ्ग घरमे अपन भाषामे गप करै छथि, तेनाही हमहूँसभ अपना भाषामे गप करी, तखने ई भाषा जीवित रहती। इएह निवेदन। जय मिथिला।